मिथिला। तऽ अहाँसभ एखनके ब्लॉगमे एहिसँ पहिले देखलियै जे हमसभ बनारस आयल छियै, सङ्गे कुम्भ नहेलहुँ हेँ आओर आइ निकलि रहल छी वापस बनारस आबि गेल छी, निकलि रहल छी बनारस दर्शनके लेल। तऽ अहाँसभ बनल रहू, अहाँसभके देखाबै छी जे हमसभ की की एक्सप्लोर कऽ पाबै छी। आओर लाइक कमेंटके जरिए अपन प्यार जरूर दी, कियाकि हम कंटिन्यूअस अहाँ सबके सब चीज जे जे कऽ रहल छी ओ देखाबऽके प्रयास कऽ रहल छी। तऽ बनल रहब। आ देखियौ, ई हमसब जहने निकलऽ लए तैयार होइ छियै कि पीटर एकदम पोस्चर रेडी कऽ कऽ भूकऽ लए तैयार भऽ जाइ छै। एकरा एखन तक जान पहचान नहि भेलै। देखो ना, ये कैसे भौंक रहा है, एकदम लग रहा है आज ही खा जाएगा हम लोग को। तऽ चलू आब सीधा एतऽसँ जे छै से निकलै छी। आओर हैया गाड़ी तैयार भऽ गेलै। हमसब एखन जा रहल छी सारनाथ, जे छै बहुत ही फेमस जगह छै बनारसमे, ओहिठमन जाहिठमन हमरा सबके बौद्धके मन्दिर देखऽ लए भेटत। आओर एतऽके बाजार देख कऽ तऽ हमरा मोने ललचा गेल आओर हम बहुत रास शॉपिंग सेहो केलहुँ हेँ एहिठमन आओर बहुत सुन्दर सुन्दर चीज सब खरीदलहुँ हेँ। बनारसी बैग भेटै छलै, किछु ये वाला जो बैग है दर्शन गिफ्ट करके। आइटम सब हम एतऽसँ हाँ किनलहुँ हेँ, यस, ये जेकि वाला मुझे हम लऽ बहुत कऽ दिन से जायवला ऐसा छी एक बैग बिहार। लेने का हमरा मन है। शॉपिंग करऽमे बड्ड नीक लागैए ओहि लेल। तऽ एहि तरहे हमसब मन्दिरमे प्रवेश केलहुँ। हालाँकि सारनाथ बहुत बड़का जगह तक नहि छलैए, लेकिन तैयो हमसब गार्ड लऽ लेने छलहुँ हेँ एकटा, जे हमरा सबके बताबै छलै सब चीज। सुनू पहिले। टेम्पल को जो बनवाने वाले फाउंडर है, ये आपके सामने है। इन्होंने टेम्पल को बिल्ड किया था श्रीलंका के मोहन। इनका नाम अनागारिका धर्मपाला था। टेम्पल का नाम है मूलगंध कुटी विहार। गौतम बुद्ध जी का सर 4 इम्पोर्टेंट प्लेस है जो पूरे वर्ल्ड में फेमस है। फर्स्ट आपका लुम्बिनी नेपाल है, जहाँ पे बुद्ध जी का बर्थ हुआ। सेकंड प्लेस बोधगया बिहार, जहाँ पे एनलाइटमेंट हुआ। थर्ड प्लेस सारनाथ है, यहाँ पर बुद्धा जी अपने 5 डिसाइपल्स को फर्स्ट सरमन इस जगह पे दिए। Lord Buddha given the first sermon 5 disciples. 5 disciples का नाम कुंडनी, वप्पा, भद्या, महानामा, अश्वजीत। और फोर्थ प्लेस कुशीनगर। कुशीनगर में बुद्धा जी का महापरिनिर्वाण। कुशीनगर यूपी में सर। ओके। 250 किलोमीटर दूर, जो आपका 1931 का बना है। ओके। 1931। 1931। हाँ, टेम्पल के अंदर पहले जाएंगे, स्टैचू देखेंगे। हालाँकि ई गार्ड हमसब केलहुँ एहि दुआरे जे ओ कहलक जे हमसब बहुत मतलब लोकल छी आओर अहाँ सबसँ अगर किछु कनि मनि दऽ देब तऽ हमरा सबके बढ़िआँ हैत। तऽ हमसब सोचलहुँ कि चलू किछु नीक नीक चीज बजायत। आओर 100 रुपैआके की कीमत होइ छै यार, अगर लोकल लोकके नीक काज कऽ कऽ मतलब कमा कऽ खा रहल छै तऽ ओहिमे की दिक्कत छै। तऽ हम कहलियै चलू ठीक छै। तऽ हमसब ओहि लेल गार्ड लऽ लेने छलहुँ हेँ। ओकर बाद ई गार्ड हमरा सबके बहुत नीकसँ घुमेलक, तऽ सब चीज इंस्ट्रक्शन देलक। तऽ ओकर बाद हमसब जे छै चप्पल खोललहुँ आओर खोलि कऽ मन्दिरमे प्रवेश कऽ लेलहुँ। ओतऽ ई घण्टा बहुत यूनिक छलैए, जे बड़का टाके लागल छलैए। हालाँकि ई जहन देखलियै अन्दरसँ तऽ ओहिमे कोनो बेल नहि लागल छलैए। तऽ हमसब मन्दिरमे प्रवेश केलहुँ आओर मन्दिरमे प्रवेश केलाके बाद अजीब एकटा शान्ति फील होइ छै, महसूस होइ छै आओर बहुत ही नीक जगह छलैए। एहिठमन एलाके बादमे लिखल छलैए जे शान्ति बनाकऽ राखू आओर लोकसब भी अपन शान्त तरीकासँ फोटोग्राफी करै छलथि, फोटो खिचबै छलथि एंड ऑल। एहि तरीकासँ हमहूँ एहिठमन एलहुँ तऽ किछु ग्रुप फोटोज एंड ऑल लेलहुँ। बौद्धके मन्दिर छलैए, देखियौ लिखल छै कृपया शान्त रहिए। सभगोटा शान्त छलहुँ हेँ। एलहुँ, अपन मोनसँ प्रार्थना कऽ कऽ निकलि गेलहुँ। दीवारके बहुत नीक बौद्धके जते भी चीज होइए ओहिसँ पेन्टिंग कयल छलैए। ई अपना आपमे सेहो एकटा बहुत नीक छै। ओनाही कहल गेल छै जे बौद्धसँ जे मन्दिर या जे भी रिलेटेड चीज होइ छै ओहिसँ बहुत ही शान्ति प्रदान होइ छै। साथमे हम इहो देखलियैए जे बौद्धके जे भी मतलब अहाँके अथी होइए, मतलब जे भी मोटिवेशन्स होइए ओ बहुत ही नीक रहै छै। हमरा पर्सनली बहुत पसन्द अइ, तैँ हमरा एतऽ आबऽके बहुत इच्छा रहै। आब एतऽसँ हमसब विदा भऽ गेलहुँ जे आओर एकटा मन्दिर छलैए ओ देखऽ लए। तऽ बगलमे आओर एकटा मन्दिर छलैए। तऽ एहिठमन जे छलैए बौद्ध जे छलैए से अपन 5टा शिष्यके जे दीक्षा देने रहथिन तकरे मन्दिर छै। सङ्गे जे छै से अपना सब अब देखबै ई जे बहुत सारा बेल टाइपके लागल छै, एकरा कर्म चक्र कहल जाइ छै, जेकि घुमायल जाइ छै। तऽ एतऽके तऽ हमरा इएह पता चलल हँ। अहाँ सबके अगर किछु विशेष पता अइ जे ई कर्म चक्र छै घुमायल जाइ छै तकरा तकर बारेमे, तऽ कमेन्ट कऽ कऽ हमरा जरूर बतायब। हमरा जानऽके आओर भी बहुत ज्यादा जिज्ञासा अछि आओर हमेशा रहैए किछु नीक चीज जानऽके बारेमे। साथमे ई घुमाबैत बहुत नीको लागै छलैए, बहुत मजा आबै छलैए। पता नहि, शायद पॉजिटिव एकटा वाइब्स आबै छै एहि चीजसँ, जे हम नोटिस केलहुँ से। सङ्गे जे हम कहलहुँ जे बौद्ध जे अपन शिष्यके दीक्षा देने रहथिन से एहिठमन अहाँ सबके हैया देखऽ लए भेटल अइ। सङ्गे ओकर बारेमे सारा चीज लिखल छै, केना की छै डिस्क्रिप्शनमे अहाँ ओतऽ पढ़ि सकै छी। ओकर बाद जे छै हमसब एतऽ देखलियै बौद्धके बहुत सारा जे छै से अहाँके अथी स्मारक बनायल छलैए। ओकर बाद जे छै धार्मिक स्तूपा देखऽ लए हमसब चलि गेल छलहुँ हेँ, जेकि अहाँके एकर जस्ट बगलमे छलैए। लेकिन हमरा सब लग समय कनि कम रहै तऽ हमसब जे छै बाहरेसँ देख कऽ चलि एलहुँ आओर हम कहलियै जे झूठेके फोटोके लेल किया जाउ। तकर बाद एकटा गरीब महिलाके अमरूद बेचैत देखलियै, जकर व्यवहार बड़ नीक छलैए। तऽ हम कहलहुँ जे चलू। भाइ कहलक दीदी 30के ही पाव है तऽ लऽ लिअ। तऽ हम 100 रुपैआके बहुत रास अमरूद खरीद कऽ खा लेलहुँ आओर ओतऽसँ निकलि गेलहुँ। हमरा लागल 100 रुपैआ तऽ एनाही बर्बाद हो जाइ छै आदमीके, आओर यदि कोनो गरीब महिला छै, अपन बच्चा सब लेल, अपन घर लेल नीकसँ काज कऽ कऽ खा रहल छै, तऽ ओकरासँ जरूर लेबाक चाही, ओकरा प्रोत्साहित करबाक चाही। तऽ हम ओतऽसँ अमरूद किनलहुँ, सभगोटा खूब नीकसँ खेलहुँ। ओकर बाद जस्ट बगलमे चाइना के बनल एकटा टेम्पल छलैए, यानि कि मन्दिर छलैए, तऽ ओहो हमसभ देखलहुँ, जेकि कहलकै कि चाइनाके अथी द्वारा बनायल गेल मन्दिर छै, जाहिठाम जे छै से बहुत रास अलग अलग चीज देखऽ लए भेटल हमरा सभके, जतऽ बौद्धके जे छै से छलैए, अशोक स्तम्भ छलैए। आओर अन्दर मन्दिर जे छै से छोट छिन छलैए, आओर मतलब बौद्धेके एतऽ अथी सब बनायल गेल छलै ने, बौद्धके जे मन्दिर एकटा छोट छिन होइ छै से छलैए। तऽ हमसब जे छै से ओसब दर्शन केलहुँ। तकर बाद बगलमे बनारसी साड़ी, कॉटन सिल्क केना बनै छै तकर फैक्ट्री छलैए। साथमे ओतऽसँ साड़ी बिकाइ छलै। ओतऽ किछु साड़ी सब देखलहुँ आओर ओतऽ ई केना बनै छै से सब बतेलक। साड़ी सब देख कऽ किछु किनलहुँ आओर फेर ओतऽसँ जे छै से निकलि गेलहुँ हमसब आगाँके लेल, आगाँ निकलऽके लेल, कियाकि हमरा सबके आइ जाइके छलै आरती देखऽके लेल। तऽ हमसब ओतऽसँ जे छै से चलि गेलहुँ म्यूजियम देखऽ लए, जेकि पता चलल म्यूजियम बन्द छलैए। तऽ म्यूजियमके बाहरसँ ही घुमि कऽ चलि एलहुँ, हालाँकि म्यूजियम हमर सबके घरक लोकेशनके बगलमे छलैए। तकर बाद चाट खेलहुँ, टमाटर चाट, सेब पूरी, ईसब खाइत देरी हमसब मन्दिर पहुँच गेलहुँ। मन्दिर पहुँच कऽ जे छै से हमसब बैस गेलहुँ स्टीमरमे, आओर आरतीके लेल हमरा सबके भगवानके दयासँ एकदम सामनेके सीट भेट गेल छलै, जतऽ हमसब थोड़े मूँगफली लऽ कऽ बैस गेल रही, कियाकि आरती शुरू हुअऽमे टाइम रहै। तऽ मूँगफली खा कऽ टाइम पास केलहुँ जाबे तक स्टीमर भरलै नहि। तकर बादमे एतऽ जे छै हमसब बहुत एन्जॉय केलहुँ आरती पानिके बीचमे। तकर बाद फेरसँ हमरा सबके 40टा घाटके एतऽ जे छै से दर्शन करायल गेल। तऽ हम आइ ईसब देखलहुँ। ओकर बादमे सारा घाट घुमैत हरिश्चन्द्र घाट, मणिकर्णा घाट आओर ईसब देखै जे छै से एतऽसँ हमसब वापसके लेल निकलि जायब सीधा। सङ्गे बनारस स्पेशल रबड़ी नहि खेने रही, तऽ ओ खाइत जे छै आब हमसब घर जा रहल छी। आइके लेल एतबी। जय मिथिला, जय मैथिली। वीडियोके शेयर जरूर करी।